देखियौ देखियौ, अरे कहै छी अहाँके भारी सामान नहि उठाबै ला, तऽ कथी ला भारी सामान उठाबै छी? आँय? जा, असगरुआ छियै तऽ करऽ तऽ पड़बे ने। असगरुआ छियै ताहिसँ की? हम रहब घर पर तऽ हमरा कहू भारी सामान उठाबै ला। एहि दुआरे कि अहाँके पेटमे जे बेटा है तऽ हमर नाम रोशन करतै ने। हमरा बेटी नहि चाही। एगो डॉक्टर से बात केलियै हन, बुझलियै? कहलियै कि अल्ट्रासाउंड अहाँके करा देबै, अगर बेटी होतै तऽ ओकरा सफैया करबा देबै आ बेटा होतै तऽ ओकरा राखि लेबै। एहि दुआरे कि हमरा बेटा चाही, बेटी नहि चाही। ई की बाजि रहल छी अहाँ? अरे, पेटमे बेटा हो या बेटी हो, माय बाप लए सब बराबर होइ छै। आँय, आ जाहि कोखिसँ बेटाके पैदा करै छै लोक, ओहि कोखिसँ तऽ बेटियोके करै छै। ओतने दर्द बेटियोमे होइ छै। एना किए बजै छै? अगर सब आदमी दुनिआँमे बेटे लए मरऽ लगतै आ बेटी कोइ पैदे नहि करतै तऽ पुतहु कतऽसँ लैतै? से बात हम कुछो नहि जानै छियै। हमरा सिर्फ बेटा चाही तऽ बेटा, आरो बेटी नहि चाही। एहि दुआरे कि बेटी कुल हसौनी होइ है। बेटी जन्म लेते आय, ओकर पढ़ाई लिखाई, कपड़ा लत्ता, अब पता चलतै दोसर छोरा संग उड़ि गेलै। एतबे ने दान दहेज दै पड़तै, ओते रुपया हम कतऽ से लेबै जे बेटी जनमेबै? ताहि दुआरे हमरा बेटी नहि चाही। बेटी के अगर बेटी अगर अहाँके पेट में होतै, तकरा दवाई खिया देबै, नहि तऽ सफैया करा देबै। बस खत्म। हमरा बेटी हम नहि चाही। सफैया करा सकै छी आ नहि हम अथी करि सकै छी। बेटा हो या बेटी हो, हम सबके जन्म देबै। अरे, पोसला पर, पढ़ेला लिखेला पर, संस्कार देला पर सब बराबर होइ छै। बेटा तोरा के नहि कहे देबै। से, तोरा कहे से बड़का बड़का घर के बेटी सब देखै छै उड़ै जाय छोरा मर्दवा लग के। तू कोन पढ़बे लिखबे ने, उना कोन संस्कार दिबै? हे, बेटी जाय तऽ होबे करे है कलंकनी, कुल हसौनी। एगो काम करू ने, पूरा दुनिया में ने एहि चीज के प्रचार करू, है ना? अहाँ आवाज उठाइयो जे बेटी कोई पैदे नहीं करे। सही बात कहै छी। है ना? सही बात, नहि कोई सही पैदा बात कथी करतै। करै छी? हाँ? जब बेटी पैदा नहीं हेतै तऽ बेटा कतऽ से जन्म? ओकर ठीका हम नहि लेने छियै। जकरा बेटी जन्माबै के जन्मेतै, हमरा बेटी नहि चाही। हमरा बेटा चाही ताकि हमरा घर के वारिस रहे, घर के चिराग रहे, हमर नाम रोशन करे। बेटा कतबो गलती कर दे तऽ बेटा होई। बाप रे बाप। साँढ़ खुलले रहै। हाँ, साँढ़ खुलले रहै छै, ताहि दुआरे बान्हि कऽ पीट दै छै साँढ़ के, है ने? ताहि दुआरे पीट दै छै। तऽ पीटे छै तऽ पीटे से की भऽ जेतै? इएह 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 देख, हम ध्यान कुछो नहि जानै राखियौ। छी। हमरा बेटा चाही। हम डॉक्टर से बात केलिए हन। तैयार भऽ कऽ रहिए, हम जेबै डॉक्टर तर, अल्ट्रासाउंड करेबै। अगर बेटा होतै तऽ एकरा रखबै, बेटी होतै तऽ एकरा नुकसान हम करबा देबै। यौ, ई सब किला अहाँ कोन दुनियामे अभी भी जियै छियै? पहिले समयमे लोक बेटीके बेटाके भेदभाव करै छलै। आब देखै छियै कोनो भी बेटी बेटासँ कम रहै छै? आँय, अरे, एरोप्लेन पहिले बेटा उड़बै तऽ आब बेटी उड़बै छै। पुलिसमे बेटा पहिले भर्ती होइ छलै, आब बेटी होइ छै। कोन चीज, ट्रेन बेटा चलबै छलै तऽ आब बेटी चलबै छै। जरूरी नहि छै ई कि नहि सब कहै बेटी छै। प्लेने उड़बे लागे है। की बुझलिही? 100 में से एकटा कोई बेटी प्लेन उड़त तऽ सब नहि उड़बे लागे है। सौए गो में से एगो बेटी ने कुल हसौन भऽ जाइ छै कि सब बेटी कुल हसौन भऽ नहि जाइ छै? सब भऽ जाइ छै। आँय? आइ काल्हि के सब जेहन भऽ जाइ जनरेशन छै, छै। जेहन जमाना छै, मोबाइल लै छै, मोबाइल पर बात केलक, फेसबुक इंस्टाग्राम पर, बस। हल छै अंगनामे। सब से बात बुझै छै? छी? से हाँ? बुझै हम छी। कुछो नहि जानै छी। हमरा बेटा चाही तऽ बेटा चाही, हमरा बेटी नहि देखथिन चाही। देखथिन, भूत चढ़लै बे बेटा बेटी के फेर। तोरा कखनो के जे छै, हँ। झाँइ आबै छै जे झाँइ आबै छै। अरे, बेटा बेटी में कथी के फर्क छै? पूरा फर्क है। बेटा बेटा होइ छै, बेटी बेटी होइ छै। केना नहि फर्क से है? तऽ हमहूँ बुझै छी कि आँय? बेटा बेटा होइ छै, बेटी बेटा हँ, होइ तऽ छै। फेर? आँय? हमरा बेटी नहि चाही ताकि हमर इज्जत प्रतिष्ठा के अथी मिट्टी में मिला दिया। ताहि दुआरे हमरा बेटा चाही। हमहूँ बस। सुनू, हमहूँ तऽ केकरो बेटी छी। हम कहाँ मिट्टी में मिला देलियै? अहूँके तऽ बहिन यऽ। अहाँके बहिन कहाँ मिट्टी में मिला देलक? अहाँके माय कहाँ मिट्टी में मिला देलक? सबके अपन अपन सोच होइ। हमर सोच छै जे हमरा बेटी नहि अहाँ चाही। जानै छियै, अहाँ जानै छियै जे ई सबसँ बेटी अलग कुल एकर हसौने सोच छै, हेतै, एकर अलग ई दुनिया सोच में छै। अहाँके नामो रोशन कऽ देत। रे, के तोरा कान भरि देलको रे? हमरा कोई नहि कान भरलक। आँय? हमरा बेटा चाही, बेटी नहि चाही। बुझल ने? हम नहि चाहै छी कते रुपया दान दहेज दू। बेटा रहतै तऽ हमरा दान दहेज लेबे पड़त। रे, ओकर लेबै। चिंता तो किया करै छ रे? हैं रे, ताहिके लेल हम जिंदा छियै ने। हम एते कमा के राखि देबो ने बाबू। जे तोरा कोनो चीज के दिक्कत सब नहि हेतौ। बेटा बेटी अपन हमरा नसीब तू लऽ कतबो जन्मै कमा छै। के देबह तऽ हमरा नहि कुछो मतलब है। हमरा बेटा चाही तऽ बेटा चाही, और कुछो नहि चाही। बुझि गेल? आब एकरा के बुझेतै? है हैं? तैयार भऽ कऽ रह आ झोरा लऽ लिहे आ चले के है बाजार। कथी? तोरा कथी जे लए? मन होइ छै से कर। अल्ट्रासाउंड कराबे ला जेबै, और कतऽ जेबै? अल्ट्रासाउंड? हँ, अल्ट्रासाउंड अखन करेबै। कोन अल्ट्रासाउंड के जरूरी छै रौ? जरूरी छै ने। किया? किया नहि जरूरी छै? अगर बेटा होतै तऽ रखबै, बेटी होतै तऽ नुकसान करा हे देबै। भगवान, हे भगवान रे, कथी तोरा दिमाग में घुसल छौ? कुछो बेटा नहि। बेटी हमरा के? बेटा चाही बस, हमरा बेटी नहि चाही। बौआ रे, एहि दुनिया में सबटा जे लोग बेटे जन्मेतै है, तखन तऽ सब कुमारे रहि जेतै। तऽ रह, ओहिसँ हमरा कोन मतलब है? अच्छा। सबके अपन अपन सोच है। तोहर बियाह भऽ गेलौ। हैं? आ आओर जे सब बेटे जनमतै तऽ ओकर बियाहे नहि हेतै, ककरो कुल खानदान आगू बढ़बे नहि करतै। एहि दुआरे कि बेटी रहतै तऽ बेटिएसँ ने बेटाके बियाह करतै। तऽ ओकर रिक्स हम नहि लेने छियै, बुझलह ने? हमरा बेटी नहि चाही, हमरा सिर्फ बेटा चाही ताकि हमर घरके चिराग रहे, घरके वंश आगे बढ़े, हम ओकरा बियाह शादी करे, दान दहेज मिला, एते रुपया पैसा मिला। आ बेटी रहतै कथी साला? ओते पढ़ायब लिखायब, नौकरी चाकरी होत, एते से रुपया दान दहेज देहू पड़त। रे दान दहेज के बेटा तू चिंता किया करै छै रे रे दान दहेज के चिंता नहीं करना ओकरे पढ़ा लिखा के तते बड़का बना हमरा देबै नहीं ना। पढ़बे के है पढ़ेबै तऽ ओकरा काज देतै कि हमरा काज देत आँय कहे धन के धन गेला नौ हाथ के पगहा से वाला बात है तैं दुआरे ओहन काज हमरा नहीं करे के बस हमरा बेटा चाहिए तऽ बेटा और कुछो नहीं चाही से पूरा सब धान हमर चरा देलकै बकरी पठरू से ओकरा बाप के खेत है आँय कनिया हाँ काका छथिन किया गारि पढ़ी छ ककरा गारि पढ़ी छ गारि नहि देबै काका ही ने कहथिन तऽ आँय खेती बाड़ी में कते रुपया पैसा खर्चा होइ छै आ तब बेटा डाइ के बेटी सब बकरी पठरू ले जाइ छै आ पूरा धान के खुट्टी खुट्टी कऽ के चरा देलकै आँय नहीं पूछा कनिया आइ काल्हि के जे छै जे जे बकरा बकरी पोसने छै ने या माल जाल पोसने छै ओकरा जे छै से अपनासँ मतलब छै खाली दोसरके जजाति चढ़ि गेलै किछु भेलै ताहिसँ कोनो लेना देना नहि हँ इने कहत ना उ तऽ रुपया कमेते माल जाल बेच के आ हमरा यहाँ के कथी खेते बाड़ी से नहीं जीबै किसान कथी से जीते आँ आ उ बात सब छोड़थिन कहलियै हिनका अंगना में हल्ला चिल्ला होइत रहै छै बेटा के केना नहि समझबै छथिन आँ तोरो बुझल छौ बात सब तब बुझल नहि छै काका बेटा या बेटी सब तऽ भगवान के देल है अब केकरा कोख में बेटा होइ छै केकरा कोख में बेटी होइ छै से थोड़ा ही आदमी से होइ है आँय ई सब तऽ भगवान ऊपर वाला के देल है आ तब बेचारी के जे कहै छै बेटा होतै तऽ रखबै आ बेटी होतै तऽ नहि रखबै एहनो कहीं भेलैया जे तऽ बेटी से सुख होइ छै तऽ बेटा से सुख नहि होइ छै कनिया बुझलखिन पता नहि मंगला के की दिमाग में भऽ गेलैया एते बुझबै छियै एते समझबै छियै कि रे बौआ आब ओ पहिने वाला जमाना नहि छै आँय एक एकटा बेटी सब तते तरक्की करै आइ काल्हि देखै इसकुल कॉलेज सबमे आँय बेटा बैसले रहै छै आ बेटी फर्स्ट क्लाससँ जे छै से पास कऽ दै छै अरे फर्स्ट क्लास से पास कते होइ छै देखै छथिन बेटी जहाज चलबै छै बेटी प्लेन उड़बै छै बेटी वीडियो बनलै बेटी कलस्टर बनलै बेटी मास्टर बनलै कथी नहि बनल ओहि सब एकेटा ओ कहै छै जे पढ़ेबै लिखेबै आ ककरो संगे भागि जेतै तऽ ओते पाइ किया ओकरामे खर्चा करबै केना भागि जेतै आँय? अरे बेटी पर विश्वास करबै तऽ उएह विश्वास बेटी रखै छै माय बापके लाज रखै छै एहन कहीं अरे सब एके रंग थोड़ा ही हो जाइ छै आइ आब जकरा हमरा ओहि लड़कासँ पसन्द भऽ गेलै लड़की तऽ मौकासँ शादी बियाह कऽ तऽ अपना घर चलि जेतै आ कोन जरूरत हम नहि करबै तऽ अपना कहिए लेतै बियाह ओ तऽ भागिए जेतै आँय किछु बुझै लए तैयार नहि छै आब कहै छलै कि डॉक्टर लग लऽ जेबै ओकरा अल्ट्रासाउंड करेबै अल्ट्रासाउंड करेबै एहिमे यदि बेटी हेतै हाँ। हँ तऽ ओकरा नुकसान करा तखी देबै। तऽ जे बच्चा दुनिया मे एलै नहि दुनिया देखलकै नहि ओहि बच्चाके जे गर्भे मे मारि देतै इहो कहीं भेलै हन आँय? हम तऽ बुझबैत बुझबैत कतबो समझाबै छियै मानै लए तैयारे नहि छै कि नहि हमरा बेटी चाहबै नहि हमरा बेटीसँ एकदम नफरत अछि बेटी नहि होतै तऽ देशमे लड़की नहि रहतै तऽ शादी बियाह के तऽ खाली बेटे रहतै तऽ बियाह शादी कतऽ से अरे सबटा बात कहलियै कि बौआ रे दुनियामे सब यदि बेटिए जन्म बेटे जन्मेतै आ बेटी नहि रहतै तऽ पृथ्वी पर वंश बढ़तै केना बढ़तै केना आँय? आँय? लोग अपन बेटाके बियाह कतऽ करतै जकरा बेटी छै से ककरासँ बियाह करतै किछु नहि हमरा किछु नहि सुनै लए चाहै छियै हम एकेटा छै जे हमरा बेटा चाही तऽ चाही आ कनिया अखन अल्ट्रासाउंड करतै आ बेटीके नुकसान करेतै आ जँ पुलिसके पता चलि गेलै तऽ ओ डॉक्टरोके आ ओकरो मारतै आ ओकरा जेल में धऽ देतै जेल जेतै कि कहियो जमानतो नहि हेतै ओएह ने। भ्रूण हत्या जे छै ने हँ एकदम सँ ओकरा पाप मानल गेलैया अपराध मानल गेलैया हेबे करे आँय? की आ कथी कतबो बुझबै छै नहि खाली बुझै छै बेटे के जिए के हक है बेटी के जिए के हक नहीं सुनऽ छै ने, आँय हाँ। भगवान भगवती तऽ देखै छथिन बा हमरा बेटी है एगो तऽ कते मानदान करै छै बा कते स्कूल पढ़ै ला भेजै छियै कहै हमर बेटी कहै छै पढ़ि लिख कऽ हम डॉक्टर बनबै बेटी के रुपैआ खर्चा करै छै हमर बेटी पढ़ि लिख कऽ डॉक्टर बनतै तऽ हम आगे चलि कऽ केकर नाम चलतै हमरे नाम ने चलतै से कि सब माय बाप बुझिते कमा नहि छै खटा तऽ कऽ हम कऽ की देलकै करियै हमरा कनि आँय? तोरा भेटतऽ ने तऽ कनि नीक जकाँ बुझा समझा दिअ हँ, हमहूँ दू हँ। चारि गोरेके कहै छियै आकि कनि भेटतै तऽ मंगलाके बैसा कऽ हमर बात तऽ मानिते नहि छै बहुके बात मानिते नहि छै आँय ओ बेचारी एकेटा बात कहै छै कि बेटा होइए बेटी पहिल जन्मासुत से पहिल जे हेतै हमरा अरे सबके। पहिला कोख में बेटा होइ चाहे बेटी सब शुद्धे रहै छै सब नीके रहै छै आँय बेटी कोनो बेटा से कम छै आँय आ बेटा नहि रहै छै कि तऽ निपुत्तर रहै छै बाल बेटा नहि रहै छै तऽ बेटिए ने सब कुछ करै बेटे ने भाड़ा बचतै बेटे ने पिंडा दै छै बेटे ने उतरी लै छै बेटे ने जरबै छै आँय से सब नहि बुझै छै तऽ की करबहक तोरा भेटतऽ तऽ कनि जे छै से कते बुझा दिअ हमरा भेटतै ने तऽ हम मंगला बौआ कोन के चीज छै? समझेबै आ, बुझेबै छिट खोपड़ी छै सबटा छौड़ा बात के कहबै। दिमाग में हँ। दिमाग में घुसल छै आ कहीं मानि कऽ चल बेटिए हेतै ओकरा मरवाइए देतै नहि ई तऽ गलत बात आ छै ओकरा संग से कहीं कनियो के किछु भऽ जाय किछु हो जाए आँय? आ पाप चढ़तै ने मंगला बौआ के आँय? बेटी कथी है? अरे पाप ओकरे चढ़तै कि हमरो सबके पाप चढ़त? जा कनि भेटतऽ तऽ समझा दिअ। ठीक है, हम समझा देबै। गोर लगै छियौ माय। की बढ़िआँ रहबै गे, देखै नहि छी घरमे एगो दोसरे तांडव ठाढ़ भऽ गेलै हन। हमरा हेतै की, तोर जमाए कहै छौ जे आब अल्ट्रासाउंड करेबै, बेटा हेतै तऽ रखबै, बेटी हेतै तऽ हटा देबै। हमरा नहि चाही बेटी। बेटी कुल हसाउन होइ छै, बेटी नाक टीक कटबै छै, दान दहेज लै छै, हम कतऽसँ देब? कहाँ दिन बुढ़बा नहि समझाबै छै गे, बुढ़बो समझा कऽ थाकि जाइ छै। हँ, तऽ हमरा कहलखिन डॉक्टर लग चलै लए, तऽ जैबै आब अल्ट्रासाउंड करबै लए। तऽ कथी करियै, मारि करियै ओकरा संगे से कह ने? आँय, आदमीके ने समझायल जाइ छै कि गदहो जानवरके समझायल जाइ छै? ओ समझदार रहितै रहए तऽ बाप भऽ कऽ समझाबै छै। हम ओते समझाबै छियै जे बेटा बेटीमे कोन फरक छै। पाँचो अङ्गुरी हाथमे एक रङ्ग नहि होइ छै। कोनो बेटी नाम हँसाइए दै छै, कोनो बेटी नाम बाप बाप मायके रोशन। गाँव घरके लोक जे कहतै तकर बात मानबै कि हमरा मनमे हेतै से हम बात मानबै? हमरा हँ, बेटा चाही तऽ मंगला बेटा बौआ। चाही। हँ भौजी। अहाँके मनमे जे मन होइ सेहे करबै। तऽ करबै केना ने? अरे हमर मन है, हमर दिल है, हमर शरीर है, हमरा जेना मन है तेना करबै। अरे अहेंके मन आ दिल आ शरीर से नहि काज चलेवाला छै। अहें कहियौ तऽ ई पृथ्वीमे सब कहतै हमरा बेटे होय, बेटे होय, सबके बेटे होतै तऽ बेटी कतऽ से होतै? बियाह शादी कतऽ होतै होतै अहाँ कहियौ ओकर तऽ? ठीका हम थोड़ी लेने छियै। हमरा बेटा चाही तऽ चाही। अहाँके बेटी चाही तऽ अहाँ 5 गो 6 गो जन्मा लिअ, हमरा कोन जरूरी है? ये सबके अपन अपन सोच होइए, अपन अपन विचार होइए। हमरा बेटी नहि चाही, हमरा खाली बेटा चाही। की हम हो गेली? बेटा बेटी मौगी के होइ कि मरद के होइ छै? आब जेकरा होइ, अहाँके मौगिए के बेटा होइ। होता चाहे बेटी, तऽ अहाँके नहि होती आइ कि मौगी के हो जेती? हमरा बेटी नहि चाही। ओते रुपया के देतै दान दहेज? आँय, पागल। एतबे नहि, झर जुआन होतै कोनो छोड़ा लऽ के उड़हरि जेतै ना, कन कटा देत हमरा। माय, केहन भऽ गेल अहाँके सोच के तऽ गन्दा होइ जाइ। बेटी उड़हरि जेतै तऽ कथी उड़हने? बेटी के बियाह शादी करबै, नीक से पढ़ेबै लिखेबै, नीक से परवरिश करबै तऽ किया भागतै? आँय, आइ काल्हि देखै छियै ने दिन समय कते खराब है। गाँव गाँव हल्ला है, न्यूजमे, अखबारमे, पेपरमे कि फना के लऽ के फना भए गेलै, चिना के लऽ के चिना भए गेलै। गाँव गाँव एके लेखा है कन, पूरा घर घर देखा एके लेखा। ताहि दुआरे हमरा बेटी नहि चाही, हमरा बेटा चाही, ताकि हमर इज्जत प्रतिष्ठा मान सम्मान सब बचल रहत। आ बेटा रहतै तऽ कनि मनि गलतियो कऽ लेतै तऽ चलतै। तब अहें कहियौ जे बेटा कनि मनि गलती करतै तऽ चलतै। आँय, आ अपना बेटीके किछु हम जलम नहि देबै? जब अहाँ बेटीके जन्म ने, अहाँके बेटा होय तऽ बेटाके बियाह शादी कतऽ करबै? सब तऽ कहतै हमरा बेटे चाही, हमर बेटी भागि जायत, हमरा बेटीके ई होयत, हमरा बेटीके होयत। कोइ तऽ नहि चाहतै जे हमरा बेटी होय, बेटे होय खाली, सब कहती। आब जे चाही, जेकरा अपन अपन सोच है से अपन करे है। आब जेकरा जरूरी है कि कहै है कि हम बेटिए लायब तऽ बेटिए जनम छै। जेकरा जरूरी है कि बेटा लायब तऽ बेटा लै छै। ऐसन थोड़ा ही होइ है। अहाँके हाथमे, हमरा हाथमे नहि है जे बेटा लेबै तऽ बेटे होतै आ बेटी लेबै तऽ बेटिए होतै। ई सब ऊपर वाला के दिन है। तऽ ओ जे बुझलियै, भगवान भगवती लेकिन करे है अल्ट्रासाउंड ना। करेबै तऽ पता चलि जेतै ने कि बेटा है कि बेटी है। तऽ हम डॉक्टर से बात केली हँ, अल्ट्रासाउंड करेबै कनिया के, ऐसे पता चलि जेतै कि बेटा है कि बेटी है। बेटा होतै तऽ रखबै, बेटी होतै तऽ ओते पर खलास करा देबै, सफैया करा देबै। केहन पाप वाला काम एहिमे करै पाप छियै के कोन बौआ? बात है? जे बच्चा धरती पर होलै नहि, धरती देखलकै नहि, आइ आ ताहि बच्चाके अहाँ गर्भेमे मारि देबै, ई नीक काज करै छियै? की यौ, हमर बात सुनू, बेटा रहत आ टरि कऽ चलि जायत, छोड़ि कऽ चलि जायत बेमार पड़ल रहबै तऽ, आ बेटी रहत एक लोटा पानि लऽ कऽ आयत जे हमर बाबू हमर माय है, दुख तकलीफमे है। बेटी दौड़ कऽ जहाँ रहतै ततऽ से आयत, सासुर से आयत दौड़ के देखै लए, आ सबके बेटा ओनाहिते नहि कहै है, देखत। ओनाहिते कहै है। हँ। बुझलियै, लेकिन नहि ककरो कोइ होइ छै दुनियामे अपन। जब तक शरीरमे रहत ने कुब्बा तभिए रहत, आ जब तक शरीरमे कुब्बा नहि रहत तऽ कोइ ककरो नहि छै। बेटा होइ चाहे बेटी होइ, बात बड़ा एतऽ कि बहु तऽ हेबे नहि करे। जब शरीर गिर जाए तऽ बहु नहि देखभाल करे है, तऽ बेटा बेटी तऽ छोड़ू, दूरे के बात है। तऽ उएह बात नहि अहाँके कहै छी हे, कनियाके नुकसान नहि करैयौ धिया पुता। एक तऽ बेचारीके पहिला पहिला धिया पुता है, अगर कहीं कुछ हो गेल जच्चा बच्चाके दुनूके कहीं नुकसान भऽ जाए तऽ की करबै? कतऽसँ रुपैआ पैसा लाबै? अहाँ रुपैआ लए डराइ छियै जे बियाह करबै तऽ 2 लाख 3 लाख रुपैआ लगतै, तऽ ई होतै तऽ ओ होतै, आ कहीं जे अहाँ नुकसान कराबै जेबै आ कहीं जे कुछ कुठौर भऽ जेतै आ ताहिमे रुपैआ लागत तऽ की करबै अहाँ? कुछो नहि हेतै, डॉक्टर कहलकै सब कुछ हो जेतै। 5 से 10 हजार में सब काम तमाम भऽ जेतै। 2-3 हजार रुपया अल्ट्रासाउंड के लेतै आ बस जे सफाया करतै, जे 5-10 हजार में सब कुछ काम 5 complete 10 भऽ हजार जेतै। डॉक्टर कहलक कम से कम नहि बेसी तऽ 50,000 से कम खर्चा आब नहि जे होय। लगे ओ खर्चा हम करबै। उहे 50,000 रुपया जहाँ अभी धऽ देबै बैंक में, सुकन्या वाला खाता खोलि कऽ ओहिमे जे धऽ देबै तऽ ओहे से अहाँके 2 लाख 3 लाख रुपया भऽ जायत ओहिया, आ ओहि से बियाह शादी कऽ लेब। कथी के फेरा में पड़ल छी? हम कुछो के फेरा में नहीं पड़ल छी, हम बेटा के फेरा में पड़ल छी। हमरा बेटा चाही ताकि घर के वंश रहे, घर के चिराग रहे, बस, आर कुछो नहीं जाने छी। ठीक है। बुझलियै? तऽ हम जाइ छी आब। ठीक अहाँके है, जाउ। मुँहे से नहि समझायब। हमरा की अहाँ समझायब? हम तऽ कोनो बुड़बक छी? हम गधा साँय छी बेटा तऽ नहि छी जे जे हमरा अहाँके कहू, समझायब? अथी हमरा पास करू। अपने दिमाग है, हमरा की चाही नहि चाही हमरा पता है सब कुछ। हम सोचि विचारि के हम कोनो काम करै छी। दुनियामे एते मनुष्य देखलहुँ, लेकिन हम अपना घरवला सनके इंसान कतहु नहि देखलहुँ। आँय, लोकके दूगो चारि गो लोक समझाबै छै तऽ बातो जे बुझै। यहाँके घर समझे वाली है बला है गे माय, गे माय, एते समझेलियै बुझेलियै, किया एको गो बात समझतै बुझतै? आँय, एहनो कहीं मर्द भेलक? आँय, एगो बात अहाँके घर जिद्दी धैनी के धैनी, हमरा बेटा चाही तऽ चाही, हमरा बेटी नहि चाही तऽ नहि चाही। आ ये केहन होइए? ये दीदी, की कहूँ अहाँके, ओतनी खिस्सा हमहूँ कहै छियै, ओतनी खिस्सा हमर ससुरो कहै छथिन जे रे बाबू, अभीके समयमे बेटा बेटीमे कोनो फर्क नहि छै। आँय, रहऽ दे। हम एना कऽ कहली, हे यौ, सब जे बेटे जन्माबऽ लगतै तऽ धरती पर बेटी कोइ जनमे नहि देतै, तऽ फेरो बेटाके के जनमैत? नारिये से ने संसार छै। आँय? हेबे करै। आ जब की नारीके से सब नफरत करै छै, बेटी कोइ पैदे नहि करतै, तऽ केना ई धरती फेर रहतै से कहू। है, हम नहि जानै छी, कुल हसाउन होइ छै ना कटाउन होइ छै, ई होइ छै, ओ होइ छै। हम एते तक कहलियै, देखै छियै बहुत एहन बेटी दुनियामे नाम रोशन करै छै माय बापके। करै छै कि नहि करै छै दीदी? करबे करै छी तऽ बेटी कथी नहि करै छै? कोन स्कूल में जाके देखो, बेटी मास्टर छै। अथी कहूँ जइयौ, कोर्ट में, कचहरी में बड़का बड़का जज है बेटी, बड़का बड़का वकील है बेटी। वएह आँय? बात ने। अहाँ जाके देखो ने, बड़का बड़का जहाज चला रहल छै, ट्रेन चलबै छै, बस चलबै छै, गाड़ी घोड़ा हर चीज चलबै छै। बेटी आब कथी नहि करै छै? बेटी आब बेटा के बराबर में छै। वएह बात ने। हाँ। आ सब आदमी जे इहे बात सोचे, आइ मानि कऽ चलू 100 गो में से 5 गो बेटी अगर खराब भऽ गेलै, तऽ लोकके दिमागमे ई बैठल छै जे बेटी खराब भऽ जाइ छै। 100 गो में से 5 गो बेटीके दहेजके खातिर मारि दै छै, तऽ सबके दिमागमे ई बैठल छै जे नहि, दहेज खातिर बेटीके मारि दै छै तऽ कतऽसँ एते रुपैआ लेबै, कतऽसँ हम बियाह करबै, बेटीके नहि जनमायब, नाक टीक काटि लै छै। आँय, ई बात तऽ सबके समझमे आबै छै। ई बात किया नहि आबै छै जे दुनिआमे जे एते बेटी नीक काज करै छै तकर नाम कोइ नहि लै छै, लेकिन 10 गो में से एगो अगर खराब भऽ जाइ छै तकर चर्चा सबके आइ जुबान जे पर से रहै छै। अहाँ कहै छियै, बेटिये भागि जाइ है, बेटा नहि भागै है। ये बात आँय, नहि। देखै छियै कहाँ कते ठाम से फना के बेटा दारू पी के ई केलकै, आइ जेल में पकड़ा आ जय गेलै, दीदी। ई केलकै, आइ ऊ केलकै, भरि गाम ना गाँव तऽ छौरो सब तऽ मारतू नहि करत। छौरा से के नाम बात कहाँ नहि, कोइ कहै छै? नहि, से बात नहि। लोकके दिमागमे ने उल्टा सोच छै, उल्टा कीड़ा बैठल छै, बुझलियै? यानी की कहू जे मर्दके इज्जत नहि होइ छै। किया नहि होइ छै? आइ जे गाँव बर गाँव पकड़ाइ छै छौड़ा सब आ बान्हि दै छै, माय बापके फोन करै छै, माय बाप जाइ छै, रोज जुर्माना उतारै छै ओकरासँ, तऽ ओकर इज्जत नहि जाइ छै? ओकरो ने समाजमे कहै छै तोहर बेटा एना केलको, तोहर बेटा ई किरदार कहबे करै छै तऽ। जते इज्जत बेटी वाला के जाइ छै, ओते बेटो वाला के जाइ छै। लेकिन लोक की कहत, है ओ तऽ खुला साँढ़ छै, ओहिना घूमतै। आब गे दाइ, ओहिना केना घूमतै? सबके पास मे इज्जत रहै छै, चाहे मरद तऽ हो, सब ने छोड़ि देतै। आ हमरा ऐसन ऐसन आदमी के घर में कोनो छोड़ि देतै तऽ काटि के गाड़ि देबी। हाँ, तब कथी केना छोड़ि देतै? छुटल तऽ अपना माय बहिन तर ले जाओ, अपना घर ले जाओ, हमरा घर केहन के तू ओते पर जब भाको देबी। एकेठाम कहै छै ने, हम अल्ट्रासाउंड करेबो, हमरा बेटी नहि चाही।